आठी बाउ, हे आठी बाउ। हाँ। ये कतऽ छी? या बा, ओतही तऽ छलियै, कहू ने। ये आय। ये कनि पानी आनि दे ने। पानी? ठीक है, लाइते छी। हे ले, दवाइ खेलियै, उठू। दवाइ। अगना काका। हाँ बौआ। अब घर ही छा? हाँ। गई दई आय, काकी के मन खराब छिते है अखनी त। की कहियो बौआ, बड या परेशान। हे, छोट जन त ज्ञान है दिय त धीपल है। बाप रे बा, तोरा घर लागि गेलो काका। की करिए आब, जहिया मन ठीक रहै छलै तऽ काम धाम करै छलै। हाँ। जहिया से मन खराब भेलै, हाँ। तहिया से सब चीज अपने करऽ पड़ै। तऽ केना ने करऽ पड़तो? आ बेटा के साँढ़ सन के पोसने पालने जा आ कतौ जे मारि होतै, हुर्रा हुर्री, ताहिमे लड़ऽ ला पठबिहा। की करिए बौआ, ओहो तऽ अभी पढ़िते लिखते है। है, धिया पुता लोक के कैला होइ है काका? कनिको सोच न। आय, पढ़ाई लिखाई जिंदगी भरि होइ है। आ देख, अखनी देही नेही समय में बेटा के बियाह कऽ लेबा, घर में कनिया रहतै, कर धर भरा तऽ रहतै न। आब की कहियो बौआ, बात तऽ तू तऽ सहिए कहै छी। आब छौड़ा के करतै कि नहि करतै से की? कैला न करतै काकी? तो शपथ दऽ दी है आ ओकरा मनो आ बियाह दान करा दे। देखै छी, घरमे अकेले काका करिते करिते खाली बर्तन मजैत अपने एतबे टा। बौआ। काका है, हंडी एतेटा रह। सुन न, तू भन्ने चलि एला। हाँ। कनी काकी के देख, हम जाइ छी बर्तन और मजी ले। है तऽ जा। की कहियो? कथी होइयो गाय? दवाइ गोटी नहि खाइ छी? खाइ छी रे बौआ, तैयो नहि ठीक होय। कथी करू? कथी करू? हम एगो बात कहिया? कथी? तो बेटा के बजा ले, बुझलही? आ एतऽ जे रहत तऽ हमहूँ सब कुछो कुछो बात कहबै, दिमागमे भरबै। आ देखी, तोरा देखै छियौ काकी, महीना ने तऽ 20 दिन बेमारे रहै छै। आ काका पहिले फनकै छलै आ गाँव ने हगना नाम कोइ कहितै कि मारऽ लगितै। आ अखनी तऽ हगना मुतना पदना कोनो गारि पड़ैए, काम करिते करिते परेशान रहै। वा देखी, बेटाके फोन एलो, उठा कऽ जो जो। काका हे, अठीबा के फोन एलो घर में। ये रबीता। हाँ। ये सब केस पाकि गेल है बुढ़िया जकाँ। किया ने गेली, केना पाइ गेल भुजिया? आब अहू के उमेर भऽ गेल बियाह शादी करऽ के। ये कते साल से अपना गाँव में केकरो बियाह शादी नहीं भेलै ने। हाँ। भोज खाय ला एते मन करैया। ये अही बियाह कलू ने ई सालबा। बा, केहन बात बजै छी भौजी? हम अभी बियाह करऽ वाला छी? नहीं, बियाह कर टूटत नहि तब बियाह शादी करब। देखलिए गोरकी के बियाह कर लेलकै, कते हरिया गेल। या या ठिका बौआ। हाँ भौजी। ई चलि एलियै? हाँ, बाबू छलै फोन केने, मायके मन खराब है। आइए, एते दिन से मतार बीमार पड़ल हबै आ यहाँ केना नहीं अबै छली बुढ़िया के देखऽ लागी? कथी कहू भौजी, एग्जाम चलै छलै बुझलियै, एग्जाम छोड़ि के चलियै आँय, पूरा पढ़ाई लिखाई सब चौपट हो जेतै। दूर जाउ ये, कथी बाप मतार से बढ़ि के ही पढ़ाई है? पढ़ि तऽ अहाँ कहियो लेब, मगर बाप मतार के अखन तक जब कुछो भऽ जाय तब अहाँके के पोसत आ पालत? आँय, कथी कहू, हमरो टेंशन रहिए नहीं, हरदम मायके मन खराब होइते रही आ बाबू अकेले परेशान हो जाइए। आब जाइ छी पहिले देखो घर। हे, पढ़ाई लिखाई बाद में करब, पहिने जाओ बुढ़िया के देखियौ ग। बुढ़िया तऽ मरऽ पर कमर बान्हने हब, आइ काल्हि आइ काल्हि करैया। जाइ छी। माय, केना ठीक मन बुझाइ हो बता? कथी ठीक मन बुझाइ? मरे छु से नहीं देखाई हो। ये तोहे दुआरे तो एलू हम आँय। आय रे, हमर एको रत्ती चिंता फिक्र नहीं तोरा? आय से माय के ना है नहीं है, एको बेर एली घूर के देखेला हमरा? माय, केहन बात कर छै? हमर एग्जाम चलै छलै, ताहि दुआरे केना लेट भऽ गेलू। बाबू है छिते छलो ने घरे। हाँ, तोहर एग्जाम चले छलो, तोरा जब मन खराब होइ छलो तऽ हम सब चीज त्याग दै छलू आ तोरा लागी कहाँ दुनू हमरा सब के एग्जाम छलो ना। तऽ आब कथी करी आँय? पढ़ाइयो तऽ जरूरी है आँय। पढ़ाइ जे नहि पूरा करबै तऽ कतऽसँ कथी हम करबै? हमर भविष्य पूरा नहि खराब हो जेतै? आब की करबही, देखै छी घरमे सब चीज हमरे करऽ धरऽ पड़ी, घरो करू बाहरो करू, केना हमरा फुरेतै? ताहि दुआरे बौआ, आब हमरा बुते घर दुआर नहि सम्हरतौ, बुझले ने बौआ? तू बियाह कर ले। कथी? हाँ, तू बियाह कर ले, बुझली ने? हम बियाह शादी नहीं करबो। कैला नहि करबही आँय? तऽ हमर पढ़ाई छूट जेतै, जिंदगी बर्बाद भऽ जेतै। हाँ, तऽ तोहर पढ़ाइये पर खाली ध्यान है। एहन बाप मतार केहन स्थिति में चल से थोड़ा थोड़ा ही कोनो टेंशन हो? ओ टेंशन है तऽ हम कथी करियै आँय? जहिया मतारि मरि जेतौ ने तकर बाद में बियाह करिहे। अभी तक नहीं हमर पढ़ाई पूरा भेलै, नहीं कोनो हमर गुण जे हम 2 रुपया कमाए खियबै। आ ठीक है तोरा सबके देखभाल कर लेबो, हम बियाह करके जानबै ओहि कन्या के कथी खियबी, हम कतौ सब चीज पूरा करबै। देख बौआ ओते टेंशन नहीं दे, बुझली ने। हयलियै कोहबर घर त डेरा लगलै, हाँ डेरा लगलै सैया धीरे धीरे कत धल के वरना बिच। ये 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 हे बंठी काकी के कथी मर गेलै? गे मोर मोर वाला तोरा मुंह ने पिलुआ गै बेमारी छलै तो कर कथी भेलै? कोरीबा पूरा बात सुनबे नहीं करे, अगतिये मार दे जिंदो आदमी के। कथी भेलै कह? ये यहाँ ठीबा अइलै यहाँ। अठवा आबि गेलै? हाँ। तो घरे रह, हम तुरंते भेट के अबै छी। हाँ, हे। गै दाई या समझा बुझा देबै, बियाह हुआ कऽ लेतै अठी तब ने ओकरा बाप मतारी के सुख होतै। तोरा कहै छौ हम सब कमाइ ले, आँय? हमरा पास कोन चीज के कमी है? जब तोरा पोसबे पाले पालबे करै छियो तो ओकरो हम सब पोसबे लेबै ना। अरे भाई रे आबि गेल रे, कते निमन भऽ गेलै काका। हौ देख आब तऽ धाँइ दबर जै लड़की लग कथा जतै पट दबर पसीन कऽ लेतै। मरतै तब ना। तोरा सब आदमी के मन पहिले ते से देख बियाह भाई होय। देख भाई जे आदमी जलम लेल तकरा तऽ शादी बियाह लिखले है ना। आ काकी के देख मुँह ठोर एतनी टा के जान तऽ तोरा जलम देलको, कते कष्ट के नहीं होते बुझी। आ आइ अखनी वो बीमार है आ काका मौगी जकाँ उम्हर चूल्ही फूकै है ओनी बर्तन मजै है। हे भाई हे बियाह कऽ ले, कनिया रहतै ना तऽ कनि मतारि बाप के सुख होतौ, बुझले? हाँ सबके कर, हमरा देख न हम जे बियाह केलियै तऽ एतबे टा के हम रहियै, देखी हमहूँ बढ़ल जाइ छियै, बढ़न्तु छियै। हैं बस भऽ गेलै। यदि तोरा सबके इहे इच्छा हो ना हाँ तो कोई बात नहीं, बियाह करला तैयार छी। होतै भाई होतै। हे एगो बात कहिया काका, हमरे सर है एगो पितियौत ने का बड चिकन लड़की, सहनशील, बड नीमन, ओकरे से बात चलैयो। चला न बौआ चला। ठीक है मोबाइल नहीं है, एगो फोटो हमरा अठीबा के दऽ दिया, हम जाइ छियै कनिया से बात कर। ठीक है जे मन से कर। कह दैया देखी रे हड़बड़ी बियाह कन पटे सिंदूर, हमर सर से बियाह भेलो, आब कथी कहियो, आब तऽ तो सारू पड़ले जब तोरा घरे जे तरकारी रहतो कटोरी में दऽ दिया आबि कऽ खा ले। खाली भिखारी वाला काम करैत रहै छी मगर यहाँ। ता रोडे पर गप करबे कि घरू चलबे? चल ना देख ना पुतौआ कतऽ चिकन। यहाँ के तोरा जे लाज शरम नहीं होइया? कैला गै? एक तऽ अइला से कहियो हमरा नहिरा जइबे नहीं करै छी, आ ससुरारि गेल छलियै आ ओ जुत्तर मोजा फुल्लर धोती पहिर के बाहरवा छम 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 कऽ के चलि एलियै। एना कैला बजै छै? आँय गेल छलियै लड़का के भाई बन के ना। भाई के चल खाली तोरा नाम कम से कम बराती यार चमा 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 के हमर साली के बिंदिया देख कउरी गेलैया अठीबा के निंदिया। भऽ गेलै, चुप रह। आँय? गीत सुनते सुनते कान अभी पाकि जे गेल। रोड रहते बनल तऽ गाड़ी डायरेक्टे घर ही पुगा देती, रोडे में बनल है। अच्छा ठीक है चल विध के काम कर। आ, साली धीरे धीरे चलियो आठी के गलिया। कतऽ गेलै अथी बच्चा? घर है बैठल। हाँ, साली बैठल है की? साली के कथा छोड़ देला? आँय? कथी गेलो काकी? मुँह लटकैने है सच। कतऽ गेलियै? यहाँ चल। खबरदार तू चुपे चापे एजा से निकल जा, तू हमरा फंसा देलै बियाह करा कऽ। आय अठीबा में कोन खराबी है से फंसा देलियो? कोन खराबी है? ने कमाई है ने धमाई है, कोनो चीज के नहीं शौक पूरा करे, कुछो ना ढौआ मांगे छियै तऽ कहै रुकू ना बाबू से मांगे छी, रुकू ना माई से मांगे छी। निर्लज्जा के लाज रहती तब ना। अच्छा ठीक है, हाँ शांत भऽ कर रहू, समझाबै छियै बुझाबै छियै, घर में रहू, घर खराब नहीं है। काकी एतनी टा के कुछो बजैया? आइ हो काका। हाँ बौआ कह तऽ नहीं कमाई खटाई है, कनका तू ही देख समझेबा तऽ नहीं हो। है हम कथी देखिए आ समझबिए कथी? बूढ़ो बूढ़ तक हम ही कमा के खिएबै सबके? आय समझा के कही कथी समझा के कहते? जब बियाह के तऽ काम करही पड़ते, आ जब नहीं काम कर सकते तो घर वाला घर वाली दोनों निकलो हमारे घर से, हम अकेले देख लेबे सब चीज। अरे सही बात काका कही हो, बियाह कर नाम तऽ खुरखुर कऽ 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 लेली, आब हमरो सर के जिंदगी बर्बाद भेल। कह तऽ कमेबे तऽ नहीं हुआ तऽ बजर गिरल। बस बहुते भऽ गेलै। कथी बियाह के लिए अपना मन से अपना खुशी से? देख देखे तो आवेश ने नहीं या ओ हम पढ़ल लिखल भऽ के यहाँ तक हम लड़कियों के नहीं देखने छियै। तू सब जे कहला तेकरे से हम आँखि मुनि के विश्वास करके बियाह कर लिए। कैला अपना लागी नहीं सोचलिए, बाप माता लागी सोचलिए कि हमें बाप माता के सुख देते, ओकरे सेवा करते। आयो हमर पढ़ाई नहीं पूरा भेल, पढ़ाई बीच में छूटि गेल, कहियो कोनो काम काज नहीं कयने छी हम। कतऽ जाउ काम कर कथी कर कुछो समझ में नहीं अबिया। पहले कहै छलै बेटा बियाह कऽ ले, रे तोरा पोसबे पालबे करै छियौ, तोरा घरो वाली के पोस पालि लेबो। अभी तऽ ई टॉर्चर दै है, बाबू टॉर्चर दै है, ऊपर से हमर कनिया ई चाही ऊ चाही, कथी हम करू, मर जाउ। देखी सबके घर एके रंग के होइ है, बुझले कि ना। आब पढ़ाई लिखाई के जमाना गेलै, आब छोड़ि दही, बुझले। आ बियाह भेलौ आ बाबो कते दिना कमैत, आब कनिया के लिपस्टिक चाही पाउडर चाही, ओहिके लागि तऽ कमाइ। उहे तऽ बात कहै छौ, तोरा तोरे साली होतो ना, तू नहीं समझाबै छौ। हम कहबो कर जाइ छी विदेश तऽ नहीं, विदेश नहीं होते जनाइ, अहिए रहू। हम कथी जाउ कर, कह कथी करी हम, कह ना। देखने एगो घोंघी बिलाय जकाँ बैठल है। पहिले मरैत रहै, मरैत रहै। का का के का का के कनिका समझेबी तऽ नहि होतै। एहने एहने में बेटा या बेस में आबि कऽ जे आत्महत्या कऽ लैए, बुझलै कि ना। अरे हम कथी समझैया बुढ़बा के, आय अब उ कमाए वाला नहीं से कमाते। गे बदल खसनिया कमाए वाला है, बुझलियै। अखन तोहर बेटा नौकरी में तऽ नहि ने छलौ, तऽ कोन जरूरी छल धरफड़ा कऽ ओकरा जे मतलब कऽ ले बियाह, कऽ ले बियाह करऽ के। पहिले ई मरै छलियै, आब टॉर्चर दऽ के हमरा मारही। हमर पढ़ाई लिखाई के ना घीच तारि के हम पूरा कऽ लेली, आब लोक सेवा के तैयारी करै छी, धीरे धीरे नौकरी न होतै तऽ एकरा सबके मन है जो खेत में काम कर लेबर में काम कर कथी। सुन सुन भाई सुन, हम छियौ तोरा पक्ष में। सुन एके गो बात कहै छियौ, हम काको के समझेबै, काकियो के समझेबै, अपना साइरो के समझेबै। तोँ जे है से बाइक ताइक पाइक कर, आ जे पढ़ने छै ताहिमे भकन्सी जे निकलतै ताहिमे भरब। कहीं भगवान दया से भऽ गेलै तऽ नीक होतै ना। ई सब नहि जो तो बुझै, टेंशन तते छोड़ि दे। टॉर्चर दै, तते टॉर्चर दै, हम कुछो नहि सोचि पाबि रहल छी, नहि कुछ करि पाबि रहल छी एकरा सबके वजह से। ओहिसँ तऽ नीक हमही छी, अपन नहि पढ़ल लिखल छी, जे काम भेल अपन धुनि कऽ कऽ लेली। देखला ने कि चल बियाह कऽ ले, आइ बियाह के कोन दशा में छी हम। अच्छा अच्छा जो ए आचल कनि समझदारी में तहूँ रह ना, बुढ़वा बुढ़िया कत कत छै। कोन तू ओनी कतऽ जाइ छै? हैं?